पैसा छै, कौड़ी छै, सब तगेदा पर तगेदा करै छै। आइ मनसाके जे कहै छियै तऽ मनसा बुझबे नहि करै छै, कहिया पैसा कौड़ी देबै से। आ लऽ जैतै भाइयो के से भरि दिन एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर करै छी आ पैसा कौड़ी सबक दैके नामे नहि लै छी। दोकान वाला के पैसा कला नहि भेजलकै हन भैया, आँय? घरमे हम रखने छियै दाबि कऽ, जाउ ने दऽ अबियौ ने। ए भैया दा कहै छियै, आँय? भैया लऽ जे अहाँ कहै छियै, हमर अपने माथा खराब भेल यऽ, बुझलहुँ हम ने? आबै छलहुँ तऽ आ दोकान अहाँ वाला आओर आबि आबि कऽ हमरा चारि गो टेंशन तऽ हम दिअ। केकरा कहियै? कहने भैये के छै कहब कि अहूँ जे के पाकल कहब? पर मे नून छिटै छै, से वाला बात अहाँ करै छी। नहि, हम नून छीटै लए आयल नहि। तहन की? हम आबै छलहुँ रास्ता से, दोकान वाला हमरा टोकलक, कहै कि तोर भाय पैसा नहि भेजलकौ। अहिना टोकत, काल्हि खुना मारबो करत, गमछो लगायत, बुझलहुँ? तऽ अहाँ सब तऽ वही सोचबे करै छी। वएह की सोचै छियै यौ? अगर पैसा भैया भेज देने रहितै तऽ हमरा फेकतै। अहाँ जे एते पद्मिनी जकाँ जे बाजै छियै, हँ, से अहाँ जे एतेक बुझनाहर सुझनाहर छियै, पद्मिनी छियै, तऽ जा कऽ जाउ ने काम कऽ कऽ दियौ हम ने। कोनो बेचाय बोलबै? सधाबियौ। हँ। टाइम जे लेलकै तऽ कैला नहि भेज देलकै तऽ भैया? अहूँ तऽ छियै इएह घर, अहूँ खाइ छियै ने यौ? एगो भैये टा खाइ छै, एगो हमही टा तऽ खाइ हम छी? कहै छी कि नहि खाइ छी, आँय? हँ, तऽ तहन पद्मिनी जे कमाइ छियै तऽ जाउ ने काम कऽ कऽ सधाइयौ ने। तऽ टाइम कैला लेलकै भैया तऽ? टाइम कैले लेलकै से भैया से पुछियौ। हमर दिमाग नहि खराब करू, हमर ओनाहिते दिमाग खराब। हँ, तऽ अहाँके जब भी अहाँके पानि दोकान लागल वला तऽ टोकलक। हँ, आ हमरा अखने आयल छल मास्टरबा के घरवाली, ओ हमरा तगेदा। हम केकरा, अहाँके कहबै कि भैये के ने कहबै कि केकरा केकरा तऽ कहबै? भैया के कहियौ, हमरा नहि कहू ई सब, बुझलहुँ? हमर माथा लग गया फाटि जायत। कए टाइम ले लेलको, हम तोर भाय पैसा नहि भेजलको। हमर माथा फाटि जायत। चारू तरफसँ कर्जा रे बर्जा रे। पता यऽ अहाँके, लोकके जे कर्जा बर्जा नहि रहै छै ने, तऽ लोक घरमे नून रोटी खाइ छै ने, निश्चिन्त कऽ सुतनाइ सुतै छै, तऽ ओहिसँ सुकून किछो नहि छै। लेकिन हमरा माथा पर एतेक बोझ यऽ ने जे हमही जानै छी। नहि तऽ हमरा वजह से भऽ गेल ने कर्जा? नहि, तऽ हमही केलियै, उठा उठा कऽ हमही अकेले अकेले खेलियै, बुझलहुँ आइ ने? तऽ बुझियै एते जे तऽ कि अहूँ हमहूँ पढ़ै खेलियै, छी आँय? लिखै छी आ पढ़ि लिख कऽ की केलियै यौ? की केलियै अहाँ? की बाजब, हँ? अइ तऽ काम करिए ला देबै, सोचने छलियै एक एक साल बाद जेबै काम। नहि, अहाँ सब एक साल नहि, अहाँ सब 10 साल बाद जायब काम करै लेल, बुझलहुँ? हँ, तऽ कोनो हम आ बैठल हम नहि जाइ छी काम करै लए। हम मौगी भऽ कऽ देब कमा कऽ अहाँके भाइयोके देब, अहूँके देब। आइ तऽ पाँच सए अहाँ किया पैसा। देबै काम करे, हँ? घरके लेडीज जाइ काम भए करे। जाइए परदेश मोगरने तऽ भाइयोके बजा लिअ, घरमे बैस कऽ अहाँ सब खायब। अहाँ जायब किया नहि देबै? तऽ? हम आँय, अहाँ किया देबै काम हँ, तऽ करे? जायब नहि तऽ? घरके लेडीज सब जाइ काम तगेदा करे। पर तगेदा हमरा कऽ रहल यऽ आ अहाँ सब हमरा पाकल पर नून छिटै छी। हँ, तऽ ठीक है। हँ? हल्ला चिल्ला नहि करू, हम हमही चलि जाइ छी काम करे, बहुत हो गेल। एते दिन से कहै छलहुँ तऽ सुनवाइ नहि दै छल, आब हम ही चलि आइ जाइ तऽ छी, ओते हमही दिन चलि जाइ ओते छी। दिन से भैया आइ कमाइ अहाँ जे छलै। दुनू भाय जे एक जगह कमैतियै ने, एगो भाय लऽ कऽ चलू, अहाँ सब अपने कऽ लेतियै, घर चलि जेतै आ एगो भाय के लोक के कर्जा दऽ देतै। तऽ हम तऽ बुझलहुँ? सोचते भैया सम्हारबे करे, तऽ हम नहि काम भैया करे कि नहियो कमेबै तऽ चल। भैया की सम्हारत? भैया के तऽ पियैये से फुर्सत नहि यऽ, बुझलहुँ? मगर आब पी लैया, कतौ ओंघरा जाइया गाँवो जब मे। देखै इएह छियै आब चलत एते बाबू। जिद जाइ छै, हमरा टोकबे करे। तऽ ठीक है, हल्ला चिल्ला नहि करू, हमही जाइ छियै। आब कोनो काम होइ तऽ देख लै छियै, टाइम ले लै छियै दोकान वाला ओ मनसा नीक रहितै तखन ई हमर दशा इएह रहितै? जे गाँवोमे रहल तऽ इएह दशा कऽ के गेल। सबसँ ज्यादा मनसा के हँ, तऽ खातिर हल्ला कर्जा चिल्ला आब यऽ। नहि करू। हल्ला चिल्ला केना नहि करब? आब तऽ टेंशन यऽ हमरा तऽ हल्ला चिल्ला के नहि करतै हमरा दूसरा टेंशन है? नहि है। जाइ छियै दोकान वाला के समझा देबै कि हमही आब दे देबै। तऽ जाउ ने तऽ समझा दियौ। तऽ हमरा की कहै लए तने एलहुँ? तऽ अहाँ कहै छी हम काम करै लए जेबै, आँय? तऽ की करब? तब की करब? आइ हमरा शौक मजने होइया जे हम ई लैतहुँ, ओ लैतहुँ देखो, हम आ हल्ला घर करै वाला लए हमरा नहि एहन मिलतै ठीक है, ने। हम जाइ छी तऽ।